फाड़ि देलियै भाईजी। आदमी के सोशल मीडिया पर फाड़ि देने छियै हम। तू जाने के गप पर छै। अहाँके देखबै छी माउस, देखियौ सॉलिड छै एकदम। उतार, भऽ गेलो भात कंप्लीट। उतार उतार, खेका बुझाइ छै बेहोश कऽ देते। हँ देखियौ तऽ, वाह, माउस भात, जे माउस में जे भात चाही से छै। अरे खाओ ने, मुंह में लिया लिया ने, मुंह छल्ले उखड़ि जेतै मुंह के। हीरो बनै यार, हाथ से नहि पकड़ल होइ छै। याद छौ भाई, एक बेर हम गेलियै कुत्ता ताकै लए, बुझलियै? तऽ एकटा नाम छै, नाम नहि कहबै, टोलके लड़का छै, ओ कहैया डोस, केहन कुत्ता चाहियो डोस? तऽ हम कहलियै जेहन तोहर मुँह छौ तेहने कुत्ता चाही। ओ पत्ते में बैसतै आ पत्ते में खेतै। हैया देखियौ, माउस के बारी खमी रहै छै सब ठाम। ओ भाई, तोरे पत्ता दऽ दै छियौ। बाप रे बा, ई सब यदि देखतै कोबी वाला सबके तऽ हालत खराब भऽ जेतै। हँ, खास कऽ जाके जलन होइ छै। हैप्पी न्यू ईयर, 12 बाजि गेलै। हैप्पी न्यू ईयर 2026 भऽ गेलै। भोज भातमे जेना मोन लगै छै तऽ बर्तन उठबऽ पड़ै छै, लास्टमे जाय पड़ै छै आ भोरे मजा कऽ जेतै बर्तन। पिकनिक के सब काज अपनेसँ कैल धाल पर नहि जेतौ। परसा एतौ तऽ कहतौ नवेद दऽ दियौ भैया, परसा गेलै तऽ नवेद दऽ दियौ, ताहि पर पहुँचला भाई। लेट से एलै ताहि दुआरे जारे बर्तनो धोइ के छौ तोरा। रो है कथी है, लेट से एलियै तऽ है जारेनो कटबी आ बर्तनो धोबी। हैया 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 यौ, उत्कर्ष कहै छै हमहूँ करब। काका हैया दऽ लारि दियौ ने काका। 5 गो 6 गो छलै ने, एगो ओना रखलियै ये। हैं, एकटा आओर छै, दऽ दियौ। ओ धोए देबै ने। आँच लागि रहल छै, आँच बढ़िआँ लागि रहल छै। तू चिर चिंता नहि कर, देखिया शीशो गाछ सब छै, इम्हरो छै, कखनो हटा देबै कोनो। चिर चिर, तू निश्चिंत भऽ कऽ दै छै। दही आब भाप दुआरे नहि देखाइ छै, भाप छै ने। ओस छै, ओस छै, ओस छै, ठंडा दुआरे ओस छै। दऽ देली पूरा आओर मसाला। हँ हँ, मसाला एकदम गाइड बना दै छै ई सब की दैत दैत सुन कऽ दे दिमाग के, तते मसाला दै छै से। भाप पर माउस देखाइते नहि छै। हँ, खाली भाप। हँ, लहसुन लहसुन देखेलो भाई, कनि कनि देखाइ छौ। देखेलो देखेलो। वाह। हैया देखेलो। निहाल कऽ देल। हँ हैया। भाई उत्तम। ले किछ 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 सहयोग सब केला है। ओ होत हो तहन माउस देखेतै। हो हो हो, नीकसँ। हँ जियो उत्तम, तू भरि जीवन समाजमे आगि लगेलही आ एतऽ आगि लगबै छी। तापै लए जरे लए बम डन जियो डन। 1 glass water, 1 glass beer. पहिले कहने ओ my dear, happy new year. एहि बेर कहबै माउस खा कऽ हैप्पी न्यू ईयर। लऽ मुँह में धऽ लेबै तऽ खा जेबो। हाँ राखू, बंद करो ने। एक नंबर है, एक नंबर। नमक दिया है? हम्म। दिया हल्का कि नहीं? अरे गरम में नहीं बुझै छै नमक। हाँ, सही से कहबै। नहीं नहीं, नमक हल्का देबऽ पड़ते है। अखन सीधो हेतै। 70% से 30% उतारे बेर में मसाला दऽ के, नमक दऽ के उतारि दियौ। काटि ले धनिया पत्ता लास्ट में छीटे ला ऊपर से। टमाटर टमाटर काट रो भाई। तू किछु नहि केला है, आप किछु किछु केला है, लारले तारले है, आप किछु किछु केला है। काट टमाटर ठीक से। टमाटर फ्रिजे वाला रहै छै ने तऽ काटे में बहै नहि छै। बस रह दे, भऽ गेलै। दऽ देबै राकेश का, गलबो करत ने। गरम छै। एलैया तऽ शुद्ध घी देखियौ, ई अहाँके एकदम शुद्ध घी एलैया। माँ दै छलकै ने यौ, सॉलिड एकदम शुद्ध घी है। एहिके पड़तै छौंका। ओरिजिनल घी के पहचाने राखे से गमकऽ लगलै पूरा, एकदम गम गम करऽ लगलै। इएह छै ओरिजिनल। हैया खड़ा मसाला, इहो घरे से एलै। इएह जान मेजान भेल ई सब नहि। देखियौ, ई सब मेन मेजान है एकदम। नमक देबै तऽ दऽ दियौ आब। बहुत जल्दी होय वाला छौ कंप्लीट। सलाद काटे जा जो आब। अब जे घड़ी ने मौस कंप्लीट भेलो है, सलाद काटे जा जो जल्दी। भीड़ भीड़, सब गोटा भीड़, सलाद काट जल्दी। धाय धाय हे, चाउर के नीक से धोइए, 150 रुपए किलो छी। सर्फ लगा धो देबही, एकदम नीक से धोइहे। देखियौ वाह, देखै छियै 150 रुपये वाला चाउर छै, ठीक से धोइहे। बम्मा हमर 3 बेर दाम देखेलक हमरा एकर। आ नाम छै चाउर के कथी बोली, दुबर दुब्बर, इंडिया गेट दुब्बर। 135। हाँ, 135। हम आज दिन में 130 वाला का बोल। सलाद सेहो कटा गेलैए, देखियौ कटा कऽ राखल छै। सलाद असगरे असगरे। अरे खाओ ने, मुंह में लिया लिया ने, मुंह छल्ले उखड़ि जेतै मुंह के, हीरो बन जाए। हाथ से नहि पकड़ल होइ छै। पकड़ का सीधे हेतै एखन। 15 मिनट मिनिमम। देखी याद छौ भाई, एक बेर हम गेलियै कुत्ता ताकै लए, बुझलियै? तऽ एकटा नाम छै, नाम नहि कहबै, टोल के लड़का छै, ओ कहैया डोस, केहन कुत्ता चाहिए डोस। तऽ हम कहलियै जेहन तोहर मुँह छौ तेहने कुत्ता चाही। की करने भाई, याद छौ? कहै छै डीएमएसपी हमरा पॉकेट में रहै छौ डोस। हाँ नहीं भाई, की करबो तोरा कहै एकरे करबे, की करबो? कहै छै जे डीएमएसपी हमरा पॉकेट में रहैया, तऽ ला अपने ना मुंह जेहन छौ तऽ आ दोस नहि कहतो, ओकर डोस डोस एकरो कहे की डोस। कपिलेश्वर में देखत की डोस, ठीक छै डोस डोस नहीं भाई, ई सब छोड़, ई अपना सब साल के विदा कहे मौस भात खा कऽ की कह चाहबी अंतिम में? आलू गोभी सब चाहे छी आलू गोभी के। आलू गोभी। तुम चलते रहो, हम साल बिताएंगे मौस भात खा के। आ आइ जे मौस देलियै तऽ घी देलियै ये, पूरा ब्लॉग जे देखबै तऽ घी के गमक तक आयत। घी से की हेतै तोरा पता छौ? की? जे नहीं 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 नहीं, जेते छौ तोरा मतलब आलू जलनशीलता वाला। सब कैसे उड़ेते आलू गोभी वाला सबके जलनशीलता वाला के सबके घी पड़े छै मिझाते। इनके देबै ने, बस रह दियौ, बेसी नहि दियौ, ओहो दिक्कत छै। ई बता दऽ आप लारि कऽ उतारि दियौ आब तऽ लागऽ लगतौ। अंकित, अंकित उतार आब, झाँपि झाँपि दही ने उतारि कऽ, एक नंबर भऽ जेतौ। हम सब साइड पर राख। हां भाई। बस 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 बस। 10:45 पर। खेका बुझाइ छै बेहोश कऽ देते। हँ देखियौ तऽ वाह, शुद्ध मांस छै, एक नंबर मांस छै। बेजोड़। वायरल कऽ देतै। वायरल की कर तऽ की भऽ गेलै? पिकनिक छै, ककरो बाबू के थोड़े काज कऽ रहल छी, अपना भैयारी में काज कऽ रहल छी। से तऽ छै, तैं कहो रहल। ककरो में तऽ 1 लाख रुपया तैयो नहि करबै। तोहर अबिते नहि रहै छै। लगो उत्तम घुमा घुमा के गाड़ि दै छै ओकर। हरामी। कर्मठ लेबा लगबै के एहन तक आइ तक नहि देखने हेबै जे मूर के खेत में सीधा लेबा लगा रहल छै, खेते से लेप देली। हँ। देखियौ डायरेक्टे लेप दै छै। कहीं जे मजते तकरा दिक्कत नहि हेबाक चाही। बस भात चढ़ाओ धाई से, बहुत बेसी पानि नहि दऽ दिहे। नहीं नहीं, पानि तऽ हम देखे लै छियौ। चढ़ाबू पहिले जे छै सहिए छै। ईटा ए जा जा। बस ई पानि में घी दऽ देलखिन एकदम है। सटीक केलखिन है, एकटा भात नहि सटतै। वाह, एतऽ तऽ मनुख नहि सटि रहल है तऽ घी कतऽ सटतौ आ भात। हँ सब बढ़िया की मौस हेतै यौ। ठीक छै। एक नंबर छै रस। खाली घी। बेजोड़ छै, घी देल छै, एक नंबर मौस। खाली घी घी भऽ गेल। भात में कनिक और समय लगतै, भैले छै आब। स्लाइस। हाँ मौस भात वाला जा रे, सीधा नहीं रे। कथी? सीधा नहीं, सीधा नहीं, एमे दही ने नापि कऽ दही ने, झूठे 14 घंटा करै छै। दही बस दही भेलै, उतार, भऽ गेलौ भात कंप्लीट, उतार उतार। कनिक पानि छै राकेश का, कनिक पानि छै, सुखा दियौ, भए गेल छै, कनिक पानि छै। भऽ गेल छै, चावल भऽ गेल छै, चावल भऽ गेल छै। की भऽ गेल? हाँ 2-4 मिनट रहबो करतै नीचो में। पानि जे अइ 2 मिनट पानि सुखाइ सुखाइ टाइम लगतै चावल। भऽ गेल छै। अहाँके देखबै छी माउस, देखियौ सॉलिड छै एकदम। झाँपि दियौ। पकड़ उत्तम, धर कस कऽ। हाँ बस बस बस। पड़ते काल में कनिकाल छोड़ छोड़ बात ने कनि पानि छै, भात एक नंबर भऽ गेलै ने। माउस भात, जे माउस में जे भात चाही से छै। माउसो शानदार, भातो शानदार। पसारि कऽ धऽ दियौ, देखियौ एक नंबर से भऽ जेतै, सुखा जेतै तुरन्ते। इएह करै छै भोज भात, भोज भात में इएह करै छै। कथी करै छै भोज में? भोज वाला कनि अथी रहै छै ओकर, ओ सुखबै वाला छलै, ई बसै वाला छलै। ठीक छै, जा रही आब भए गेल छै, जे छै से भऽ गेलै। मुदा कनिकाल सुखा दियौ। सब गोटा छी ने एहिठाम? हँ, से मे दिक्कत नहि होइ, खाली सेहो ध्यान प्लेट रखबै। छलै ने, प्लेट लऽ कऽ पड़ि सकै छी, प्लेट छलै ने। सबटा गेलै घर। आब मनियो, पिकनिक के केहन मजा आबि रहल है? मजेदार। पहले टेस्ट बताओ केहन है, खाओ, टेस्ट बताओ ना कनिको। ग्रेवी टेस्ट कऽ के देखाओ। कनि गरम छै, कनि आराम से खा, आराम से। की स्वाद तऽ एक नंबर है। हैं? मुँह में रखे। जते हाथ उठे, जते अंगुल उठेली ओते नंबर है। एक नंबर, हाँ हाँ, एक नंबर, एक नंबर। एक नंबर दूध नहीं यौ। एक नंबर। 10। पहिल बेर कह के पिकनिक में छियै? हैं? पिछला बेर रही? हाँ। पिछला साल ने। एहि साल छी। घीचू घीचू, चूल्हा के तोड़ि देलकै आ आगिओ तापि लेलकै। सलाद नहि बचलो, सबटा खत्म। तू ही नहीं खेलिया, हमहूँ खेलिया ने, सब खेलकै। कोनो बात नहीं, एने तोरा असगरे आरोप नहीं हेतौ, जुर्माना तोरा नहीं हेतौ, सबके हेतै, सबके हेतै। सीनियर सिटीजन सब खा के गेला, आब हम सब बचल छी जूनियर सिटीजन। इम्हर बैस ना, ऊपर बैस ना, हमरा देना, एहि पर बैस। बस आराम आराम से कर, हल्ला नहीं कर। 12 मिनट बाद नया साल होय वाला छै। हैप्पी न्यू ईयर है तो 12 मिनट के बाद। माउस भात कमाल छै भाई। हैप्पी न्यू ईयर तो लगले गिलास है भाई, पर राख ने ऊपर में सबसे नीक। हाँ, एहो में हमरा बना दे भाई, लागे छो कि बैटरी वाला पानि दैत रहे सब सबके। राख भाग, पत्ता धो ले भाई। झिंगुर झिंगुर कऽ ले। हाँ, पत्ता धो ले। बस बस, अहाँ सब लिअ ने पहिले, अहाँ सब लिअ। हल्का कनि मार। आओ, एहिमे दियौ। बस भाई, रह दे भाई, बड़ भात छै रे, रह दे। बाप रे, बड़ भात, रह दे, रह दे। ये भाई, हमरा तऽ मोन यऽ भात नहि फेकब। ओ, पत्ते में बैसते या पत्ते में खेते। हैया देखियो, पत्ते में बैसले, पत्ते में खेते। पत्ते में बैसना है, पत्ते में खेना है, सबके वएह सिस्टम छै। आगि के बगल में, घूर के बगल में बैस के खा रहल है। 12 मिनट, 11 मिनट नया साल होय वाला छौ। हम आ डॉन एतऽ छियै बैसल। हम डॉने लग बैसै छी, सेफ रहै छी। चलू, मौस के बारी खमी रहै छै सब ठाम। हो भाई, पहिले तोरे पत्ता दऽ दै छियौ। बाप रे वाह, ई सब यदि देखते कोबी वाला सबके तऽ हालत खराब भऽ जेतै। हाँ, खास के जाके जलन होइ छै ओकरा सबके, झगड़ा छोड़ देतै। की अंकित, किया भाई, किया? माछ के देलियै। आह यार। ओकरो तऽ 21 जनवरी छै की भाईजी, खाली अपने? मतलब अपना संगे जे छै न्यू ईयर में माछो खुआबऽ चाहे छै चावल। गुड्डी उड़ा दे रहा है कोई बोलते तब। सबके एक बार बता दे भाई। हमर बाड़ीक रेडी है पूरा, परसे में एक्टिव छै पूरा। हट ने, ए बात हो जाए टकरा बुझ जाए। गरम गरम खोआ। आवाज हो जाए। भयंकर बनल छौ रे टेस्ट, बाप रे बाप। भाई, एहन टेस्ट छै। ग्रेवी, ग्रेवी के लोग कम करिए। ठीक छै भाईजी। पीसे भेज दो, लेकिन ग्रेवी। देखी ना अंकित के का, देखियो अंकित के सलाद नुका कर रखने छला पेपर में। तहन सब हमर गौवारी सब देखते अंकित के सलाद नुका के रखने है। जा ले, कहलियो हुआ। केहन बनलै उत्तम भाई? उठा ना पहले, लोड घटा से उठा। ए एहि पर भी रुक ने, असली में। अरे खाओ ना प्रांजल, मेहनत केलहुँ हँ, दौड़ बढ़ा केलहुँ हँ। देखिए भाई, नमक कम छौ। बढ़ा देना हमरो नमक तऽ। एक बार उठे जो ना भाई। प्रणव है, भात भात में नहीं प्यार लगे भाई, नीचा भात छे, पीछा भात। 2 टाका पीस सबके एक बेर भऽ सकै छौ। नहीं नहीं, खत्म क्या कर देतो। कौन भाई, टेस्ट बताओ केहन बनल छौ? जोड़ा नहीं है भाई जी। हैं? जोड़ा नहीं छै। जय जय डॉन, एक नंबर, जय जय। के माता है पहुंचते भाई, इतने गजब बनल छो। हैं? 10 मिनट बाद नया साल होय वाला छै, मौस भात। की कह चाहे छी कोबी वाला सबके? देखिए आप हमरा सब जरै छी, नया सालमे जरनाइ छोड़ि देबै तऽ नीक रहत, कियाकि हम तऽ मौस खेबे करबै, ओहिसँ अहाँके कोनो फायदा नहि होयवला है। मौस महग भऽ गेलै, 800 रुपए किलो छलैया आइ। ओ तऽ ओ तऽ छोड़ भाई, कोबी वाला सबके के ई नहि, कोबी सब लए ई हड्डी। हाँ। ओकरा सब लए उएह ठीक छै। हैप्पी न्यू ईयर, 12 बाजि गेलै। हैप्पी न्यू ईयर 2026। 2025 के शुद्ध शुद्ध अलविदा कहि दियौ। आब आगि तागि में जाउ, अपन अपन घर एक जाउ। साल तक खेलिए, 2025 में शुरू केलिए, 2026 में। हम अपन भऽ गेलैया, सब अपन अपन घर जा रहल छी हमसब। हैया हमरा साइकिल भेटल जाय लए। भऽ गेलै भोज भात में जेना मोन लगै छै तऽ बर्तन उठबऽ पड़ै छै, लास्ट में जाय पड़ै छै। आ भोरे मजा कऽ जेतै बर्तन। पिकनिक के सब काज अपने से। चल भाई, भाई हमर गेलन तेलन सब समेट देलकै।